महेंद्र मलंगिया स्वयंके एकटा नाटककारके रूपमे साहित्य अकादमी सम्मान भेटैत हुनका प्रसन्नता होइतनि वा एकटा साहित्यकार एकटा आलोचकके रूपमे? कारण एहिपर बहुत गोटा लिखलनि हेँ, बहुत अखबार लिखलकै जे मैथिलीके वर्तमानमे सभसँ पैघ नाटककारके जे सम्मान भेटैत छनि से नाटक विधामे नहि भेटैत छनि। तऽ ई हम अहाँसँ जानऽ चाहब। आब नाटकमे नहि यदि भेटलनि तऽ ओकर कयल की जाय, लेकिन नाटकमे हेबाक चाही छलै, हेबाक चाही छलै। दोसर गप ओहिमे एकटा बात स्पष्ट रूपसँ हम कहब जे ओकर चयन जे करै छलखिन से ओसभ अपने नाटककार नहि छलाह आ नायक नाटकके जानकारी हुनका नहि छलनि, तैँ कहै छलखिन हटाउ ओहिके, की करब, दोसरमे दियौ, कवितामे दऽ दियौ, उपन्यासमे दऽ दियौ, नाटकमे कथी लए देबै। एहन बात भेलैए आ एखनो अहाँ देखबै। नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। दिल्ली के गांधी स्मृति दर्शन में छी और विगत 5 दिन से मलंगिया महोत्सव एठान चलि रहल छल। अंतिम सत्र और समापन के दिन मलंगिया जी छथि संगे और 50 सालक जे हिनकर यात्रा रहलनि ताहि पर एकटा ऐतिहासिक डेढ़ पारल गेलै। पहिल नाटक कहने रहथि जे लक्ष्मण रेखा खंडितसँ शुरुआत केने छलाह है और अंततो गत्वा एकटा एहन लक्ष्मण रेखा मैथिली नाटकमे खींच देलखिन जकरा पार करब हमरा लगैए जे कोनो नाटककारके लेल बहुत सहज नहि। एकटा नाटककार 35टा रचना, देश विदेशके 35टा अलग अलग टीम, एक जगह पर मंचन और ताहिठामसँ गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रिकॉर्डमे ई दर्ज होइत छै। बहुत बहुत मंगल कामना अइ, गोर लगै छी। ई हमरे नहि छी बल्कि मैथिलीके छियै। हँ, मैथिलीके सेवामे ई हम अथी केने छी आ मैथिलीके लेल बड़ा लोकसभ अथी करै छलै। हँ, कतेक अथी हिन्दीवला सभ अथी करै छलै, अथी करै छलै। हम कहलियै नहि नहि, मैथिलीके आगाँ अहाँ नहि अथी करबै। एहिठाम एन एस डी मे बात आयल रहै, हम कहलियै एकटा बात करू, अहाँ लऽ जाउ मिथिलाञ्चलमे आ तहन अहाँ प्रदर्शन करू आ हमहूँ प्रदर्शन करै छी, ककर प्रदर्शन बढ़िआँ हैत। तऽ एहि दुआरे कि हमर भाषा से मैथिली छलए। हँ, आ जे लोक जे छै ओ जे देखै छै तऽ ओकरा बढ़िआँ लगै छै अथी कऽ कऽ। तकर बाद आब ई एहिके बाद सभटा ई ललित जी कहता केहन लगता, हमरा तऽ लिखै छी। हँ, आओर केहन हेतै। परसू जखन सम्मान अहाँके भेट रहल छल तऽ भावुक भऽ रहल छलहुँ हेँ अहाँ। ओ भावुकताके पाछाँ जे छै की छलै? खुशी छलै, संघर्ष छलै, सफलता छलै कि एकटा आयाम जे रेखांकित भऽ रहल छलै? भावुकमे की, जहन हम लिखऽ लगै छी आ हमर आँखि जहन नोरा जाइए तऽ हमरा ई होइए कि हमर नाटक सफल भऽ गेल, सफल भऽ गेल। आ यदि नहि नोरायल तऽ हम कहलहुँ ओह ई नहि अथी हेतै। अहाँ एहिमे देखबै ओरिजिनल काममे जे कतेक होइ छै। ई उपलब्धि जे हासिल भेलैए बहुत मतलब वास्तवमे एकटा लक्ष्मण रेखे खींचल गेलैए। एहि उपलब्धिके मैथिल समाज, मैथिली नाटक अबैवला दिनमे कोन रूपे जे छै से हमसब एकरा जीव सकै छी से हम अहाँके मुखारबिन्दसँ जानऽ चाहब। ई एकटा बात तऽ छै जे मैथिली जे छै, मैथिली एकटा मतलब लोहाके अथी भऽ गेलै, ओ रहतै। बड़ा एकरा अथी करै छलैए, हे कोन अथी करै छै, मैथिली करै छै। हँ, लेकिन आब जे मैथिलीके स्थिति भेल हेतै से बहुत अथी भऽ गेलै। हँ, वास्तवमे ई बड़ पैघ उपलब्धि छै आओर एहि उपलब्धिसँ हमरा सब गौरवान्वित होइ। कहबे कयलहुँ हँ जे लक्ष्मण रेखा खण्डितसँ शुरुआत आओर लक्ष्मण रेखा खींच देनाइ मैथिली नाटकमे। आओर वास्तवमे हमसब बेर बेर हम कहि रहल छी, हालहि जे छै से हमर अनुज सरेके शोधपर शोध केलकनि हेँ तऽ ताहिमे बहुत रास चीज खास कऽ एकटा नाटककारके रूपमे जे पढ़ै छलियनि हेँ ताहिसँ इतर जहन एकटा मैथिली साहित्यकारके रूपमे देखल हिनकर शोध सबके जे पढ़लियनि हेँ तऽ हिनकर जे कोनो विषयके भीतरमे तहमे ओकर गहराइमे जाकऽ शोध केनाइके जे प्रवृत्ति छनि, चाहे ओ नेटक नाटक होइ या फेर साहित्यके कोनो आओर विधा होइ, तऽ ताहिसँ हमरा सबके जे छै से बहुत किछु सिखबाक आवश्यकता अइ। अन्तमे जे छै से युवा पीढ़ीके, नव पीढ़ीके की आशीर्वाद देबऽ चाहबै? एहिमे लागल रहथि सएह अथी करबनि कि हमहूँ सब जे नाटक केलहुँ, शुरू केलहुँ तऽ पहिने तऽ देखिए नाटक। हँ, ओ देखलाके बाद एकटा अथी आबि गेल तऽ नाटक केनाइ शुरू केलहुँ। नाटक केनाइ शुरू केलहुँ, तकर बाद लिखनाइयो शुरू केलहुँ। लेकिन एहि बीचमे ज्योतिरीश्वरके जे अथी रहै, ओहि लऽ कऽ हम बड़ा अथी भऽ गेलहुँ। शब्दक जङ्गलमे अर्थक खोज, ओ पढ़ाइ होइ छै एम ए मे। हँ, आ सब वएह कहै जे यौ सर, नाटक तऽ बादमे होइत रहतै, अहाँ शब्दक जङ्गलमे अर्थक खोज दियौ ने। तऽ वस्तुतः ओ काज केलहुँ, लेकिन ओहिमे बड़ कठिनाइ छलै। आब कठिनाइ एखनो छै। आब मानि लिअ, ओहिमे एग्जाम्पुल एकटा दै छी जे ओहिमे कहै छै जे 13 अर्ध 13 वर्षके लड़की जे छै से दूधके औँटलकै आ 75 बरसके से गोप जे छै से दूध दुहलकै, तऽ आब एकर अर्थ की हेतै से अहाँ बुझि लियौ। तऽ ज्योतिरीश्वरके ओहिठाम कहब छनि जे अर्ध 13 वर्ष जखने कोनो अर्धमे लगै छै तऽ ओकर मान आधा घटि जाइ छै, घटि जाइ छै। तऽ ओ ज्योतिरीश्वरके ओहिठाम ई रहनि कि कहब ई रहनि जे अर्ध 13 वर्षके लड़की जे छै से दूधके औँटलकै। एकटा अथी छै, औरी डीठी बङ्का पीठी। तऽ बङ्का पी बङ्का जे होइ छै से एकटा चीड़ अथी होइ छै, धानमे ओ पायल जाइ छै, कीड़ा होइ छै। तऽ ओ कीड़ा एतै आ ओ दूध जे औँटतै तऽ ओहिमे चलि जेतै, तऽ बङ्का पीठी भऽ जेतै। मतलब जेना दालि पिट्ठी होइ छै तहिना ओ पिट्ठी भऽ जेतै। तऽ एहि लऽ कऽ बहुत अथी जटिल छै, ओकरा केना कयल जाय। अच्छा, अन्तिम एकटा सवाल जे महेंद्र मलंगिया स्वयंके एकटा नाटककारके रूपमे साहित्य अकादमी सम्मान भेटैत हुनका प्रसन्नता होइतनि वा एकटा साहित्यकार, एकटा आलोचकके रूपमे? कारण एहिपर बहुत गोटा लिखलनि हेँ, बहुत अखबार लिखलकै जे मैथिलीके वर्तमानमे सबसँ पैघ नाटककारके जे सम्मान भेटैत छनि से नाटक विधामे नहि भेटैत छनि। तऽ ई हम अहाँसँ जानऽ चाहब। आब नाटकमे नहि यदि भेटलनि तऽ ओकर कयल की जाय, लेकिन नाटकमे हेबाक चाही छलै, हेबाक चाही छलै। दोसर गप, ओहिमे एकटा बात स्पष्ट रूपसँ हम कहब जे ओकर चयन जे करै छलखिन से ओसभ अपने नाटककार नहि छलाह आ नायक नाटकके जानकारी हुनका नहि छलनि, तैँ कहै छलखिन हटाउ ओहिके, की करब, दोसरमे दियौ, कवितामे दऽ दियौ, उपन्यासमे दऽ दियौ, नाटकमे कथी लए देबै। एहन बात भेलैए आ एखनो अहाँ देखबै। तऽ नाटकमे जे भेलै, जे नहि भेलै से गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रिकॉर्डमे भऽ गेलै आओर ई एहन लक्ष्मण रेखा खिंचेलै जे हमरा लगैए दीर्घकाल धरि मैथिली साहित्य, खास कऽ मैथिली मैथिली नाटक विधाके हमरा सब सीना चौड़ा कऽ कऽ ई वैश्विक स्तर पर कहि सकै छियै जे एक नाटककारके एतेक रचनाके एतेक अलग अलग नाट्य दल द्वारा हमरा लगैए वैश्विक स्तर पर आइ धरि मंचन नहि भेल छलै, तऽ से चीज नाटकमे भऽ गेलै। एहिना अहाँ जे छै से शतायु होइ होइ आ ई जे सिलसिला छै नाटकके से चलैत रहै। शब्दक जङ्गलमे अर्थक खोज 2 वॉल्यूम एलै, 1 वॉल्यूम एखनो अवेटेड छै, तेसर किताब सेहो हमरा हाथमे आबय, ओहो किताब देखियै आओर अहिना जे छै से अहाँ नित नव आओर कीर्तिमान स्थापित करैत रही। बहुत बहुत धन्यवाद, गोर लगै छी। आ इहो एकटा बात छलै जे मैथिली नाटक लऽ कऽ जहन काठमाण्डू जाइ छलहुँ, हँ, आ प्रज्ञा प्रतिष्ठानमे नाटक होइ छलै तऽ पोखरावला कहै छलै, पोखरावला पुछलकै केहन लागल, तऽ कहलक कि की कहू, महेन्द्र मलंगियाके टीमके टीमके यदि हम हरा देब तऽ बुझू बढ़िआँ भेल। आ यदि नहि अथी भेलै तऽ बड़ा अथी भऽ जायत। तऽ सभ अथी कर ओकरा अथी करै छलै जे जनकपुरके टीम जे छै, जनकपुरके टीमके हरा नहि सकै छियै। तऽ हमरा सबके ई एकटा अथी उपलब्धि छल ओहि समय। तऽ वास्तवमे ई बड़ पैघ सम्मानके बात छै मैथिली नाट्य जगतके लेल, मैथिली नाटक देखनिहार, मैथिली नाटक लिखनिहार आओर सम्पूर्ण मिथिलावासीके लेल। बनल रहू मिथिला मिररके सङ्ग, आओर हमसभ अहिना हिनकासँ जे अपेक्षा बढ़ल अइ ओ आओर अहिना बढ़ैत रहए ताहिके कामना हमसभ करैत रही। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। बहुत जल्दिए आब एकटा नाटक प्रस्तुत करब। हँ। नाम रिवील करबै कि नाम एखन गोपनीय रहऽ देबै? नाम तऽ बादमे कऽ दै छियै, एखन नहि करै छियै, एखन नहि करै छियै। आब जेना इएह ओ खाली ओ घैल फोड़ै छै, जीवकान्त जीके बड्ड नीक लागल रहनि। हँ, ओ कहै रहै मलंगिया ई हमरा सब सबसँ नीक लागल अथी कऽ कऽ।